अरे खोइछा भरे जाइ छी हम मैया से मंगबै ललनामा खोइछा भरे जाइ छी हम मैया से मंगबै ललनामा पूरा बनि के हम तैयार छी मिलन एलै सजनामा पूरा बनि के हम तैयार छी मिलन एलै सजनामा आय हाय ओय होय आय हाय ओय होय। अरे आँखि में कजरा होठ में लाली पहिरने छी यह मोट के गहना आँखि में कजरा होठ में लाली पहिरने छी यह मोट के गहना पूरा बनि के हम तैयार छी मिलन एलै सजनामा पूरा बनि के हम तैयार छी मिलन एलै सजनामा ओए होए आय हाय। आइए अहाँ सब कहला हंसलिए ये हमरा बात पर ये। आइए ढोरबा बौआ, अहाँ मौगी नाहित किया छट छट करै छी? हे आँय? हमरा यहाँ ढोरबा बौआ नहीं कहू, ढोरिया कुमारी कहू, ढोरिया कुमारी। गदैया गदैया, अहाँ के ढोरिया कुमारी कहबैये? हाँ। आइए, एक तऽ अहाँ मर्दाबा, आँय, आ मर्दाबा होके साया साड़ी ब्लाउज आ पूरा मेकअप सेकअप कैले छी, आँय, अहाँ केकरा ला खोइचा भरे ला जाइ छियै? हम सब तऽ साय बेटा ला खोइचा भरे छी, आँय। हाँ, तऽ हमहूँ अपना स्या खातिर जाइ छियै खोइचा भरे ला, स्या खातिर। आ यहाँ के हाँ। कोन साया जहाँ जाइ छै खोइचा भरे ला, गे, जहाँ के घर बार गदैया, यहाँ लागी गदैया। खोइचा भरत। आँय, तोरा सबके साय हौ, हमरा तऽ भतार है का, भतार। यरबा है का, तेकरा से हम जे बियाह केने छियै ठर सगाई। गे माय, गे माय, ओकरे की खातिर बात खोइचा बोलै भरे छै जाइ गे? छियै का। यो ढोरबा बौआ, हाँ। अहाँ तऽ जुगे में भूर करै छियो। आइयो मर्दावा के कोन छौड़ा मिल गेलै प्यार करे वाला, दिलदार करे वाला? जा तऽ हमर दिल पड़ते रहतै की पड़ते रहतै? आँय गे, एहि दिल पर जे लाखों दीवाना जे है कुर्बान होय ला तैयार है का, आँय? लाखों दीवाना हैं। आइयो गाने सुन ली सब तू सब। आय लाखों हैं दीवाने मेरे, लाखों हैं दीवाने, लाखों हैं दीवाने मेरे, लाखों हैं दीवाने। बहुते हमर बॉयफ्रेंड है आशिक सब है का। आइयो ढोरबा बौआ, कहली कि ओइ बॉयफ्रेंड के तऽ हम सब नहीं देखले छी कहियो, केहन है अहाँ के बॉयफ्रेंड? ये चुप। देखे ला चाहै छी अहाँ सब? बॉयफ्रेंड भेल। आँय? हाँ, हम सब देखे ला चाहै छियै। तऽ हम अखने फोन कऽ के बजा दै छी का आ देखा दै छी अहाँ सबके। अहाँ सबके पता बुझाइत होत कि हम झूठे फूसे कहै छियै, तऽ हम जे अहाँके प्रेजेंट में देखा दै छी। ये लछत्तरपुर वाली। किए बड़ा कोई एने सुन तऽ, एने आइए, ई ढोरबा केहन केहन बात बजै है, कहै है कि हम प्यार करै छी मर्दाबा से। ये ये कोन झूठ मर्दा? बोलैत होतै। चलू अपना सब खोइच भरि कऽ चेकरा चक्कर ये, पड़ल तते कनि हिनकर बात सुन लियौ ने। देखियौ देखियौ, ई जे स्क्रीन टच मोबाइल देखै छियै, हाँ। वएह हमरा यरबा देने है। हाँ, यरबा देले है। यरबा देने है का, ओकरे हम फोन लगा कऽ बजबै छी का। Hello. Hello. I love you darling. I love you too too. I am Dhoria Kumari में बोल रही हूँ। अरे ये आपको आवाजें हम पहचान गई डार्लिंग। आ कह रहे थे कि हमरा सहेली सबको जो है यकीने नहीं हो रहा है कि हमरा कोई बॉयफ्रेंड है। पूछिए। है ना, तै दुआरे कह रहे हैं कि आप आइए ना खेलकड़ा गाछी में। हाँ, हम वह होके जा रहे हैं खोइछा भरने के लिए दुर्गा स्थान। खोइछा भरने जा रहे हैं? हाँ हाँ। अच्छा, तो हम आए खेलकड़े गाछी। अरे आप आते तो बाहर आ जाता। मेला में जो है दिल का जो है, दिल का जो है बहुत बात हो जाता है ना। दोनों आदमी घूमते हाथा जोड़ी करके, आइसक्रीम खाते, गोलगप्पा खाते, चाउमीन खाते, बर्गर खाते, हाँ ही करते। डार्लिंग। हाँ। आ रहे हैं, इंतजार करिए, हम तुरंत आ रहे हैं पेन उन के। ठीक है, आइए आइए आइए, मैं आपका इंतजार कर रही हूँ। I am Dhoria कुमारी। ये जे मर्दावा एकरा से प्यार कलकै है, ओकर तऽ करम जरल रहतै। मर्दावा में मर्दावा कहीं प्यार भेलै जा। ये तऽ हमरा देखलियै? तऽ हकीकत के बतियाइ छै। देखलियै अपना हम यरमा से बतियेलियै से? से तऽ अहाँ आँय? सही बात कहलियै यौ ढोरबा। अहाँ कहै छै अहाँके के पूछत, अहाँ तऽ मर्दावा छियै। आँय? अच्छा कोनो अखने बात अबैत नहि, होतै। अहाँके यरवा के आबे दियौ, हमहूँ सब भेंट मुलाकात कइए लै छी अहाँके यरवा से। बैसू गाछ लग। ठीक छै, बैठै छी। बैसू। घर से निकलते ही कुछ दूर चलते ही रास्ते में है मेरा जानू। तोरी बहिनी हमर डार्लिंग फोन केने छलै, कहलकै कि आउ न हम खेलकरा गाछी में छी। आइ आइ जाइ छियै अपना डार्लिंग से मिलै लए, अपन कनिया से बहाना कऽ कऽ आ तकर बाद निकललहुँ अङ्गना से। तकर बाद आइ ढोरिया कुमारी से मिलबै तऽ बड़ा मजा आबि जेतै। आइयो ढोरबा बौआ, हाँ। कखन अहाँ अपन बॉयफ्रेंड के फोन केलिए, अखन तक नहीं एलक। आय बुझियो तऽ हम सब घर से निकलली कि सवेरे सकाल खोच भर के सवेरे सकाल खा ले, भरि दिन हम सब बासिए मुँहे रहू अहाँ सबके चक्कर में। अरे आबिते हेतै। अरे बात ई है कि जे लेट का सुतै छथिन न, तऽ झाड़ भरि रात झपटा कथी नहि करैत रहे, झाल बजाबैत ये रहे। बाबा झाड़ पुरान दीदी झपटा नहि चलू फिरने खोज भरे। हेथिन। चलू हमरा सबके लेट तऽ होइए। कुल ए ए ए, रुकू ने ये। कथी रुकू ने ये? इएह ढोरिया बात। कुमारी। ओ जानू, I love you. I love you, I love you, I love you. हाय हाय। कहाँ आप ये रह गए ई तऽ थे? चुनालाल बौआ छथिन। ओहे तऽ हमहूँ देख रहल छियै। आँय, ई आइए चुनाव कहाँ बौआ रह गए एकरा से छलियै प्यार यहाँ? करै हँ। अरे डार्लिंग, कहीं सब लेट से तो होइए जाता है। कपड़ा पहनने में लेट हो गया, फिर आने में लेट हो गया। हमको मोटरसाइकिल है। यौ यौ, ई सब कथी कहाँ ला से आ गया? छेहतरा बनै छी? अरे यही से मेरी सहेली हुई ना, इसको यकीन ही नहीं आ रहा था कि मेरा कोई बॉय फ्रेंड होगा, मेरा कोई यौ, आशिक होगा। हम एकरा पहचानै छियै, ई चुनालाल चुनालाल बौआ। बौआ है। अरे कोई भी रहे लेकिन मेरा बॉय फ्रेंड है ना। हाँ। डार्लिंग दूर मोबाइल जाओ। रखो, मोबाइल रखो तो जेबी में। अपन घर वाली यहाँ के केते निखाइए है आ तब एहि लौंडा से अहाँ प्यार करे छियै। चुप या। ला शरम नहीं चुप या। होइया? बात करता है, क्या चीज का ला शर्म होगा? हाँ। ये माय ये हमको माय। भुटिया मौगी एको रत्ती पसंद नहीं है। तऽ ई मर्दावा बड़ चिकन लगैया। आ हमको मौगी में उतना इंटरेस्ट इंटरेस्ट नहीं है। हाँ। जितना मर्दावा में इंटरेस्ट ये रहता तऽ बियाह केला कैली मौगी से, तब मर्दबे से 10 गो से बियाह कली तऽ नीक रहित। है। इसीलिए ना हम बहू के त्याग दिए हैं, अपना डार्लिंगे के साथ रहते हैं। छी छी ये। आय। ला शरम नहीं होइया? हम सब पर खार भेल चाहे ना करे छै जे। अरे क्या चीज है, के ला ये शर्म कौन बात के रहेगा, कौन बात का रहेगा? बात आय? करता है। हम ये तुम्हारी ले चक्कर हाँ मोबाइल। ही करे चाहे कुछ एकरा करे। सबके बकवास नहीं सुनू, चलू अपना सब खोचा भर के चल फ्री है, चलू। गे दाई गे दाई, ये अहाँ सबके ई चाल छिछा नहीं नीक अहाँ लगैया। प्यार करू आ उ अहाँ के दिलदार करत, अहाँ सब प्यार करत रहू, आ चटनी ये चटनी मिलाबैत बमा रहू। पुरान दीदी, एकरा सबके देख के गाँव है के लोक नहीं बिगड़तै? आइ मर्दा मर्दा कहीं प्यार भेलैया? ई कहाँ के छिछा जाइएगा कि नहीं जाइएगा? अब लबर मर्दा लबर भी अच्छा है त आ मोर लौंडा अरे से प्यार करते हैं करू। हम दुनू गोरा प्यार हम मोहब्बत। सबटा बात जाइ छै अहाँके कनिया के कहै ला। देखू अहाँ चला ने, हम कहै छी चलो बहू के जाएगा कहने के लिए। डार्लिंग। जाइए ना, हमको डर होता है। डार्लिंग। आय। ये आपके बहू को कह देगा तो हमको तो धोछिया गायर पड़ेगा दुनिया के। अरे सुनिए ना, अरे बहू के हम त्याग दिए हैं, आपको पता नहीं है क्या? हाँ। अब बहू को त्याग दिए हैं? हाँ, हमको क्योंकि भुटिया मोगी को राती पसंद नहीं है। अरे कैसा है आप मेरा लवर, कैसा है मेरा लवर आप, जो मेरे खातिर अपना बहू को आप त्याग दिए। क्या बात ऐसा ही आशिक मैं खोजती थी, इसीलिए तो भोला बाबा को 16 सोमवारी मैंने किया और इस बार मैं दुर्गा पूजा कर रही हूँ आप ही के खातिर, आप ही के खातिर। डार्लिंग, प्यार में तो लोग अपन जिंदगी कुर्बान कर देता है, अपन जान देने के लिए तुल जाता है। सही बात है। अब बहू को हम त्याग दिए तो क्या हो गया? इतिहास उल्टा करके देखिए, हीर रांझा जो है प्यार में अपना कुर्बानी दे दिया, सोनी महिवाल जो है अपना प्यार को जो है कुर्बानी दे दिया। आए तो मैं ढोरिया कुमारी क्या नहीं दे सकती हूँ कुर्बानी? वही ना। आए ओ नहीं तो मैं कोनो चीज़ के हम कमी देते हैं? आए कोनो चीज़ के नहीं। एगो हम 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 हमर दिल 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 जान दा दे बली है रुमाल में। एगो हम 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 हमर दिल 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 जान दा दे बली है रुमाल में। आ, रुमाल में नहीं डार्लिंग, ता एह, साड़ी पहने छे ना त खोइछे में ल लेबै दिल। गे दाय गे दाय, ओना के मर्दा के कहलिए हे यौ हमरो मेला घुमबै ला लऽ जाओ, आ से नहि किया लऽ जेबो तोरा घुमबै ला, हम घुमबै ला जायब तऽ जायब लेकिन तोरा नहि लऽ जेबो। आ देखलियै पेड़ ओढ़ लेलकन कुर्ता पैजामा आ चलि गेलै। आ कहलियै हमरा खाना पीना बनबै दिअ, खा पी के दुनू गोरा एके बेर जायब, हमरा शौख नहि है मेला देखे के। आ से गेलै से ओम्हरे है, देखियौ कखनी एतै नहि एतै, हम खाना हाँ, हाँ, ओम्हरे नहि रहत तऽ केम्हर रहत? आइए अहाँ अपन घरवाला के शासन नहि करै छियै, केहन अहाँके घरवाला भऽ गेल ये? की भेलै? आइए अहाँके घरवाला अहाँके रहते हुए एगो लौंडा से प्यार करैया। आँय, अहाँ घर जे ओकरे से प्यार मोहब्बत अहाँके घर वाला जे करैया। बजर खसुआ के उ त मर्दावा छै त ओकरा से की प्यार मोहब्बत करतै? आइए ढोरबा के देखलिए साया साड़ी ब्लाउज लिपस्टिक लोल लिपस्टिक सिंदूर उंदूर सब कैले छलैया। बुझियौ उएह दुआरे ई मर्दावा ओकरा संगे फिदा रहै छै भेल आ हमरा कोई भेलू नहि, हमरा कोई मतलबे नहि ये रखै छै। हम तऽ समझेबो कलिए ये अहाँके अपने घर वाले तऽ एकरा से कथी प्यार मोहब्बत करै छै तऽ की कहै छै अरे हम उसको नहीं चाहते हैं, वो हमको पसंद नहीं है। बुझियौ ओहि मर्दावा से हम कम छियै? आँय, अहाँ सब तऽ देखै छियै। ये हमरा बुझाया अहाँ छोट खुट्टी के छियै ना, हाँ। ताहि दुआरे ओकरा पसंद नहीं छियै तऽ अहाँ से प्यार मोहब्बत नहीं करै। ओ कोन 5 हाथ के छै? आँय, जे कहबै 5 हाथ के छै जे पछती मग। हाँ ठीक छै, हम सब जा रहल छी घर। ठीक ये छै। कथी कहै छी, समझा लेम घर वाला के, ना तऽ फेर देखब ओकरे जरा फरार नहि कहीं हो जाए। चलिए चलिए। कोरी फुटा देबै, पहिले आबऽ पहिले खाय ला तऽ हम बरनी से झाड़ देबै बहन झट्टा के। आइए डार्लिंग आइए, इस बार का दशहरा आइए अपना घरे में हम मनाएंगे दोनों आदमी। ओ यही आपका घर हुआ? हाँ, हाँ। बुझिए आइए। कितना दिन से सपना देख रहे थे कि मैं इस घर में जाऊंगी हैं, लेकिन आज मैं आ गई। अरे बहुत अच्छा है आपका घर। अरे वाह। देखते हैं यही मेरा घर हुआ, आप इसमें रानी बन के रहिएगा रानी। हाँ। कोई जो कहेगा कुछ तो ओकर बात नहीं करिए। हाँ। आज से मैं इस घर की हुई रानी, आप हुए राजा। राजा। राजा को रानी से प्यार हो गया, पहली नजर में पहला प्यार हो गया, दिल दिगर दोनों घायल हुए, आहा। दिल की नजर दिल के पार हो गया। हाय हाय हम इधर आए। राजा को रानी से प्यार हो गया। हाय हाय हाय। डार्लिंग डार्लिंग हम इधर आए, खुट्टा के काहे पजियाते हैं हमको? पोज पजियाइए। दे रहे थे। ओ, पोज। पोज दे रहे थे। हाँ। अरे जो जो पोज देना होगा आपको घर में देना। क्या? चलिए ना तो चलिए ना, आइए। देर कौन बात की है, आइए ना। आए। हाँ, बाप रे बाप, खूब मना लिया, खूब मना लिया। डार्लिंग ये क्या? कहाँ से चले रही? डार्लिंग क्या डार्लिंग? आप मेरे साथ धोखा किए हैं। क्या धोखा किए हैं डार्लिंग? आप कहे थे कि अपना बहू को त्याग दिए, लेकिन तो घोड़े में ढुका हुआ है, वो घोड़े में ढुका हुआ देखिए है। वो नहीं तो हम ओकर मुंह नहीं देखना चाहते हैं। घर में रहेगा तो रहने देंगे, वो नौकरानी बन के रहेगा, आप रानी बन के रहिए। अरे वाह। तू फेर मत रे रे कोरी फुटता बजर खसवा गए। टीवा। समझ चला गए। हाय हाय हाय। खसवा तो कोरी फुट जाता। मेरा सिया को नहीं मारो तो। हाय, तू आर से हो गेलौ। हट के रहो, हमरा हट के रहो। हुआ छैत में तू सौतन के लऽ एली। नहीं तो बेटा बात हो जाएगा। हाँ हाँ तू लऽ एली घर में बैठा देली हन। सैया जी और की बुझाइयो? चलो घर में चलो, घर में चलो। घर में, घर में नहीं जा देबो हम। ए गए गए। हमको सेरू दो के लाया है, सेरू दो के। कमी केने छलियै जे तू ओकरा लऽ एलही? गे कमी केना नहीं? कथी के? तोरा में हमरा मन छुछुआ ले रह जाइया। अच्छा। कखनो शौक नहीं पूरा होइत रहैया। हाँ। ताहि दुआरे अपन पत फिटिया के हम अपन सेटिंग गेटिंग केलहुँ। हाँ, आ देख, हाँ, उतर। मौका के आइल दादा बुझ गेल, हाँ, जो। डबल डबल हमको सुख देता है। राजा जी रानी जी कैसा लग रहा है मेरे गोदी में? बहुत नीक लागे। उतार ले। गे मगी गे गे, तोरा से रह के में हम घर में सुख पेलहुँ। कथी के सुख? तोरा जाय घर में रखलियो कोनो चीज के सुख पेलहुँ? ओकरा से कथी? आ हम जाए दोनों सुख दे रहे हैं, ओकरा से कथी? स्याओ के आ म्याओ के। या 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 या। जिस तरह से बच्चे बात। जिस तरह से जो है बच्चे को मैं जो है गोदी में खिलाता है, मैं खिला रही हूँ ना तुमको। हमरा साक्षात याद आ रहा है हमर माय के। हाँ माय के याद आ रहा है। तो मैं से ऐसा ही रहते थे। आगे क्या कहते हैं, मैं और बहू के दोनों के सुख दे रहा हूँ। हाँ। ये धोचिया त हम त बहू के सुख दै छियै आ बच्चा के सुख दै छियै। आँय? गए की? गे तू कहियो हमरा कोरा में बैठे ले? के? कोरा में बैठे ले? बहू बहू के सुख दै छलियै आ गोदी में बैठे छलियै त बच्चा के खेलबै छली। तऽ कहाँ कहियो हमरा तू कोरा में बैठा के मेला घुमै ले लगल? चल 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 बैठा। अरे इसको निकालो ना बाहर। कहाँ गल भऽ गेलही? सनकि गेलही? आइ तू निकल। कहाँ तू गेल? निकल, हम आबै बहू के लऽ के रहब हम पत फिटिया के। तोरा पर हमरा कोना चीज के शौक मन ओकरा पूरा नहीं। निकालबो, उ कोनो मौगी है जे तू ओकरा जगह साइड के रहबी हे? हो हमरा मर्दाबा में डार्लिंग इंटरेस्ट देखिए क्या मिलैया। बोल रही है, क्या बोल रही है, उसको समझा दो, नहीं तो हम जो ईंट से ईंट जो है बना देंगे। हे, हे, बाप रे बाप, सच्चे में उरुरी ढरुरी आम छै तोरा एते कर छै। तू हमरा निकालबी है घर से ना? हाँ। हम जा रहल छी, हम तोरा पसंद नहीं ना छियौ? ना। हाँ त ठीक है, उ पछाती पसंद छै त ओकरा लऽ के तू बड़ा रह घर पसंद में। यऽ। हाँ रह घर में, आ हम चललियै थाना पर केस करे ले। थाना पर? हाँ त तोरा की बुझाइ हो? अरे तरी बहिन। कथी? डार्लिंग बवाल हो जाएगा अगर थाना पर चली गई तो। सही बात कहे डार्लिंग। आपको धो लेगा तो हम आपके बिना कैसे रहेंगे? सही बात है। पुलिस वाला ले जाता है थाना पर तो थाना में बंद करके आ हैंडल घुसा घुसा के मारता है। मारतौ नै, हमर मैप जते दहेज दऽ के बियाह केलकै छला ल दऽ के, त तू हमरा जे छोड़बै त तोरा वएह गति न करबौ। गे, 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 गे। कथी? हाथ हमरा हमरा जाय दे ना तू। सुन हे हे, थाना पर जाय के में कौन जरूरी छले? जरूरी नै छै, हमरा घर में नै रहै के जरूरी है त थाना पर नै जाओ। देखी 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 केहन बात बाजै छ तू। आँय, देखी तू जे जे कभी सह सह हम करबो। तू की चाहै छी टेंशन कह। हमको हो रहा हम है, चाहै छी एकरा कितना घर से टेंशन। निकाले के लेल। एकरा घर से निकाल दिए। तब हम रहबै। बुझी। नहीं, मैं इसी घर में रास्ता रहूंगी। सामने वएह रास्ता मुँह दे। इसी घर में मैं रहूंगी। डार्लिंग आय। बात बुझिए ना, अब चले जाइए। हमको बहू देखते हैं कितना कड़ा शासन कर दिया है। हाँ। अगर नहीं रखेंगे अपना बहू के तो थाना पर चले जाएगा और थाना पर जाके रिपोर्ट लिखा देगा। पुलिस वाला आएगा हमको पकड़ लेगा, नहीं आपके होंगे और नहीं इसका होंगे। हाँ? डार्लिंग मैं अकेले अब कहाँ जाऊंगी, मेरा कोई रास्ता ही नहीं है। ऐसा कीजिए ना, अरे मर्दाबा सब तो दू दू चार गो चार चार गो बहू रखता है, अरे जा, जा। तो दोनों आदमी इसी घर में रह जाएंगे तो नहीं होगा। ये घर में दू गो सौती नहीं, नहीं टिक सकता है। 15 दिन इनको दे दीजिएगा पारी, अब 15 दिन मेरे ऊपर पारी रहेगा। बाप के यलुआ, उसमें तो हम ही मारा जाएंगे ना, डैमेज तो हम ही होंगे ना। आप लोगों को क्या है, कम से कम आप लोगों को 15-15 दिन रेस्टो मिलेगा, लेकिन हमको मिलेगा कहियो रेस्ट? कहियो नहीं रेस्ट मिलेगा। जा, एकरा तो भगा। मैं क्या करूं? आय? आपके छोड़ के चले चले जाऊं मैं? डार्लिंग डार्लिंग बात बुझिए ना। देखिए क्या बात बुझे हम, क्या बात बुझे? ये चलिए चले जाइए, घर में नहीं आइएगा। अगर मिलना होगा ना तो हम आपसे बाहरे बाहरे मिल लेंगे। क्या बाहरे बाहरे मिलने की बात नहीं है। आ जाइए ना, जाइए ना। नहीं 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 नहीं, कहाँ से जाइए? आपको आधा खर्चा देना पड़ेगा, आधा खर्चा। बुझी। हाँ, मनी ऑर्डर महीने महीने आप कर दीजिएगा, हम अपना मेंटेन कर लेंगे। बाप के यलुआ, हमको बहू में तब पूरा हेबे नहीं करता है। हाँ, आपको हम कहाँ से देंगे? जाइए यहाँ से, जाइए। चले जाए, हाँ। इसमें गलती मेरा है जो आपसे हम प्यार मोहब्बत कर लिए, अब तो कपारे पर चढ़ के नाचने लगे। पहले कहे नहीं कहे आप? आय? ये मैं आपसे खिलवाड़ कर रही हूँ, प्यार नहीं कर रही हूँ। बाप के अलुआ गई गई है कि नहीं यहाँ से? हाँ। ये ऐसे धोखेबाज आशिक है, प्यार करके रास्ता में छोड़ दिया। डार्लिंग डार्लिंग जाइए ना, हे हे 50 रुपया दीजिए ना, भाड़ा नहीं अभी है। आठों ना नहीं है। टेम्पू भाड़ा करेंगे। आप लोग टुक टुक क्या देख रहे हैं? देखे नहीं कितना धोखेबाज आशिक मेरा निकला, कितना धोखेबाज। लेकिन इसमें हमरा ही गलती था। आय। जब मर्दाबा थे आ मौगी बन के हम जो है इससे प्यार करने लगे, आय, और उसका जो है सिला ऐसा मिला है ना। इसीलिए कहते हैं कि जो मैंने गलती किया है वैसा गलती आप लोग नहीं करेंगे, नहीं करेंगे। हाँ, मर्दाबा है तो मर्दाबे बन के रहिए, मौगी बनने का कोशिश मत कीजिएगा, नहीं तो इसी तरह धोखा मिलेगा जैसे हमको मिला है।